हाँ भैया, चन्दनके देखियौ, मिथिलामे चन्दनके अगर खेती कयल जाय तऽ बहुत बढ़िआँ। देखियौ गाछ कते सुन्दर भैया लगेने छथि। आओर की लगेने छियै भैया? लताम लगौने छियै, केरा लगौने छियै, देखियौ, कटहर लगौने ई छियै। केराके गाछ सेहो छनि आओर ई कटहरके कतेक बढ़िआँ सुन्दर व्यवस्था केने छथिन। देखियौ केराके, आओर ई केरा बहुत बड़का बड़का होइ छै। आगाँ हम देखाबऽ चाहै छी भैयाके साथ। देखियौ हिनकर जे फुलवारी छनि भैयाके। हे भैया, ई सजमनि तऽ बुझाइए 25-30 किलोके रखने छियै यौ। हँ, देखियौ ने। बाप रे बाप, देखियौ कतेक टाके सजमनि भैयाके। ई कथी लेल रखने छियै भैया? बिया लेल। बिया लेल। हँ। अरे।